मिथिला एखन युवा पत्रकार भाई गौरव मिश्रा जी संग कुछ सामाजिक ज्वलंत मुद्दा पर चर्चा कर रहल छी और भाई से कहबनि जे अपन जिज्ञासा राखथि। नमस्कार, हम गौरव मिश्रा अहाँ सबके आइ लगभग हम एक महीनासँ देख रहल छी जे बिहारमे स्वास्थ्य विभागके जे जतेक लापरवाही भऽ रहल छै, तकर डॉक्टर सब जे अपन क्लिनिक नया नया अपना अपना प्राइवेट जे खोलने छथिन आ ओ सरकारी हॉस्पिटलके सेहो ओकर इंचार्ज छथिन, लेकिन जे सरकारी हॉस्पिटलमे व्यवस्था छै ओ चरमरा रहल छै आओर प्राइवेट सरकारी प्राइवेट जे हॉस्पिटल छै ओहिमे एखन बढ़ि रहल छै एतुका पेशेंट। तऽ अहाँसँ हम पूछऽ चाहब भाइजी जे सरकारी हॉस्पिटल छोड़ि कऽ सब प्राइवेट किया भागि रहल छै, एकर की कारण छै? एकर अहाँ ओकर अहाँ प्रश्नके हमरा जवाब दियौ। एकर कारणमे कारण इएह छै जे अपन जे व्यवस्था छै से भ्रष्टाचार रूपी दीमक द्वारा खोखला भऽ चुकल छै आओर जनता जे छै से जातिके जंजालमे फँसि कऽ ओहि मायाके देख नहि पाबि रहल छै। ओ माया ई छै जे सभटा व्यवस्था बिल्डिंगसँ लऽ कऽ दवाइसँ लऽ कऽ आई सी यू सँ लऽ कऽ ए सी सँ लऽ कऽ आओर जतेक बढ़िआँ बढ़िआँ जे व्यवस्था छै से अनेक माध्यमसँ राज्य सरकार द्वारा आओर अनेक ओकर सहयोगी संस्था द्वारा प्राप्त सरकारी अस्पतालके भऽ रहल छै, लेकिन दुर्व्यवहार देखियौ, दुर्भाग्य देखियौ जे ओतऽके जे डॉक्टर छै से ओकर इस्तेमाल तक नहि कऽ पाबि रहल छै शोषित वञ्चित आम जनताके इलाजके लेल। आओर उदाहरण स्वरूपमे देखबै तऽ मिथिलाके बेटी मुजफ्फरपुरके घटना अछि, बलात्कारके बाद जहन अस्पताल जाइ छै तऽ एम्बुलेंसमे दम तोड़ि दै छै, लेकिन तैयो सिस्टमके चेतना नहि जागै छै आओर ने समाजके ओहिपर ध्यान जाइ छै, किएक तऽ समाजके जे ध्यान जाइ छै से जे जातिके जहर जे जनताके बीचमे राजनीतिक द्वारा घोलल जा रहल छै ओहिमे जनता जे छै से ओकर सबके जालमे फँसि कऽ अपन विवशतामे विवश छै, लेकिन समस्याके निदान केना हेतै ताहिके लेल ओकर चेतना जागृत तक नहि भऽ रहल छै। लेकिन आइ युवा पत्रकार गौरव मिश्र जी जहन ई चर्चा कयला है तऽ हम बहुत नजदीकसँ बहुत समस्या देखने छी आओर एकटा तऽ स्वास्थ्यकर्मी तक कहि देलथि जे सर सभटा व्यवस्था प्राप्त छै, लेकिन ओहि व्यवस्थाके उपयोग एहि दुआरे नहि होइ छै किएक तऽ सरकारी डॉक्टरके जाबैत तक अपन निजी अस्पताल बन्द पूर्ण रूपसँ प्रतिबन्धित नहि कयल जेतै, ओहिपर सख्त कदम नहि उठायल जेतै, ताबैत तक सरकारी व्यवस्थाके पुनरुत्थानके सम्भावना नगण्य अछि, किएक तऽ एतऽ लोभ पापसँ ग्रस्त जे सिस्टम छै जे ओकर भावुए एहन बनि गेल छै जे ओकरा सहयोगो कतहुसँ भेट रहल छै ओकरो भ्रष्टाचार रूपमे अपन निजी क्लिनिक तकमे शिफ्ट कऽ दै छै। तऽ एहिसँ बेसी दुर्भाग्य की भऽ सकै छै? हमरा अहाँके जागऽ पड़त, हमरा अहाँके मिल कऽ आगाँ आबऽ पड़त आओर हमसभ एकटा छोट छिन प्रयास कऽ रहल छी जे हमसभ मिल कऽ एहि चीजके लेल आवाज उठा रहल छी आओर अहाँ सब आम जनतासँ अपील कऽ रहल छी जे अहाँ सब अपन मुद्दापर जे जनहितके मुद्दा छै, जाहिसँ जनकल्याण सम्भव भऽ सकै छै, जाहिसँ शोषित वञ्चित कोनो वर्गके कोनो व्यक्तिके जहन विपत्ति आबै छै आओर ओ आशमे लऽ कऽ जाइ छै जे हम सरकारी अस्पताल जा रहल छी आओर तहन जहन ओकरा विवशताके सामना करऽ पड़ै छै, जहन हमर अहाँके अपनापर बीतैए तहन हम अहाँ सचेत होइ छी। से नहि करऽके छै। हमरा अहाँके समय रहैत मिलकऽ सचेत हेबै तऽ हमरा अहाँके ओहि परिस्थितिके सामना नहि करऽ पड़त। ताहि लऽ कऽ अहाँ सभसँ विनम्र निवेदन अछि जे जागू आओर मिलकऽ आबू आओर समाजमे परिवर्तनके लेल आवाज उठाबू।